बौआ हे, आइ काल्हिमे तऽ लोक ककरो नॉर्मल बच्चा नहि सुनबहक, सबके पेटे चीर कऽ सुनबहक जे बच्चा भेलै हन। आ ककरो शरीर एहन नहि रहलै हन जे एगोसँ दूगो बच्चा जन्म दै, तकर बाद ओकरा आओर बच्चा जन्म दैके होश रहै, शरीरमे जान रहै। आ हमर सबके टाइम रहै, ओहि टाइममे मृत्युओ दर जादा रहै लोकके। 8 8 10 10टा होइ तऽ ओहिमेसँ 5टा 7टा बचै। आ एकटा बात कहबऽ तहन तऽ तू सब से पतिएबो नहि करबहक। हमसब कॉलेजमे पढ़ै छलियै, बड़ अथीके बात नहि छै, कॉलेजमे पढ़ै छलियै, बच्चा नहि छलियै तखन। एकटा महिलाके 15 बहिन परसँ 16मा भाय छलै हन आ सबटा जीवैत। सोचबहक बड़ धनी घरके नहि, मध्यम वर्गीय। ओकर बियाह, दुरागमन, उपनयन, मूड़न, जते जे होइ छै सब संस्कार आ पललके असगर पालनाइ, केओ नहि, कुटिया पिसिया छटिया भानस भात सब काज करैत ओहि टाइममे कऽ लै लोक। आ देखहक जे आबक टाइममे हेतै? आबक टाइममे लोकके नौकर राखऽ पड़ि जाइ छै। की करतै? असगर रहै छै तऽ आ तैयो नहि होइ छै, बुझलहक? आ ओहि टाइममे सब सबटा कऽ लै छलै हन, सबटा होइ छलै हन। आइ काल्हि अमीरो बुते दूगोसँ बच्चा तेसर नहि पालल हेतनि। जतबे अमीर ततबे बच्चामे खर्चा बढ़ि गेलै हन, फैसिलिटीके खर्चा सब बढ़ि गेलै। आ ओहि टाइममे अमीरोके नहि खर्चा, नहि गरीबेके खर्चा। बच्चा निच्चामे लोटाइए, खेलैए, धुपैए, एगोसँ दूटा कपड़ा रहै छै।